जहिना रोहित शर्मा और विराट कोहली के शतक लगला के बाद पूरा देश झूमै छै, ओहिना जे छै निखिल महादेव झा के एक एकटा प्रस्तुति पर जे छै पूरा मिथिला और पूरा बिहार झूमि रहल छै। जी हाँ, अपने देखैत हेबै कखनो हुनकर रील वायरल होइत रहै छै, माँ मिथिला वाला जे गीत रहै ओ तऽ खूब वायरल भेल रहै। कखनो हुनका दिल्ली के कोनो बड़ा मंच पर अपन प्रस्तुति दैत देखैत हेबै, तऽ कखनो दुर्गा पूजा काली पूजा समय मिथिला के गांव सब में जा जा के हुनकर अपन प्रस्तुति दैत देखैत नहि हेबै। लेकिन हिंदुस्तान के सबसँ पहिला टीवी चैनल दूरदर्शन पर जखन ओ प्रस्तुति देनाइ शुरू केलखिन भाई, तऽ अजबे जे छै अवतार लऽ लेने छथिन, गजबे के जे रूप धऽ लेने छथिन। आ ई रूप जे छै सबके अपना ओर सम्मोहित कऽ रहल छै, आकर्षित कऽ रहल छै। एक तरफ जहां ओ वेस्टर्न और रैप स्टाइल कऽ कऽ युवा सबके ध्यान अपना ओर आकर्षित करऽ में सफल रहला, ओतहि दोसर तरफ मैथिली वेशभूषा और परिधान के संग मैथिली गीत दूरदर्शन पर गाबि कऽ ओ जे छै हर उम्र हर तबका के दिल में अपन जगह बनावे में सफल होइत नजर आबि रहल छै। और हुनका जे छै पूरा मिथिलावासी छिट्टा भरि भरि कऽ प्यार दऽ रहल छै, प्रेम दऽ रहल छथिन। आ किया नहि देथिन, एहिके हकदार छथिन ओ, मिथिला के गौरव बढ़ेलखिन हेँ। पूरा हिंदुस्तान जे छै मैथिली गीत सुनलकै या हुनका माध्यमसँ, तऽ अवश्य हुनका प्रेम जे छै देबऽ के छै। और एहि शनि आ रवि के देखनाइ नहि बिसरबै, सुरों का एकलव्य साँझ के 7 बजे से। जी हाँ, और मिथिला मसाला न्यूज के साथ अपने जुड़ल रहियो। धन्यवाद।